अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। भाई बहिनक स्नेह, प्रेम, शुभाशीष और मधुरता से भरल ई महान पर्व थिक भरदुतिया। भाई बहिनक प्रेमक प्रतीक भरदुतिया। भरदुतियाक पर्व दिवालीक 2 दिनक बाद कार्तिक मासक शुक्ल पक्ष के द्वितीया तिथि के मनाओल जाइत अछि। एहि पर्व में बहिन भाई के निमंत्रण दऽ कऽ अपन घर बजाबै छथि। अर्पण बना कऽ पीढ़ी पर भाई के बैसायल जाइत अछि। ललाट पर पिठार आ सिन्दूरक ठोप कऽ पान सुपारी भाई के हाथ में दऽ कऽ बहिन एहि पंक्ति के उच्चारण करै छथि कि गंगा नूतै छै यमुना के आ हम नूतै छी अपना भाई के। जहिना जहिना गंगा यमुना के धार बहे, तहिना तहिना हमर भाई सभके औरदा बढ़े। गंगा नोतै छथि यमुना के, हम नोतै छी भाई के। गंगा नोतै छथि यमुना के आ हम नोतै छी भाई के। जहिना जहिना गंगा यमुना के धार बहै, तहिना तहिना हमर भाई सभक औरदा बढ़ै। जी हाँ, जहिना जहिना गंगा यमुना के धार बहै, तहिना तहिना हमर भाई सभक औरदा बढ़ै आ हुनक दीर्घायुक जीवनक कामना यमराजसँ करै छथि। फेर भाइके मुँह मीठ कयल जाइत अछि। भाइ अपन सामर्थ्यक अनुसार बहिनके उपहार प्रदान करै छथि। कहल जाइत अछि जे यमराजक बहिन कार्तिक शुक्ल पक्ष द्वितीयाक मे हुनका निमंत्रण देने छलीह, ताहिसँ यमराज प्रसन्न भेल छलाह। ओहि दिनसँ ई प्रथा चलि आबि रहल अछि। मिथिलांचलमे ई पर्व घरे घरे उल्लासक संग मनाओल जाइत अछि। लिखि रहल छी चिट्ठी भैया, भरदुतिया मिया आयब यौ, भरदुतिया मिया आयब यौ। नींद उचट गेल आइ खुशी में, कोयली बजलै जखने सँ भोर, अंगना नीप पिठारक देलियै अरिपन तखने सँ। रहि रहि ताकी बाट अहाँके, रहि रहि ताकी बाट अहाँके, देखि दौड़ कऽ जायब यौ, भरदुतिया में आयब यौ। लिखि रहल छी चिट्ठी भैया, भरदुतिया में आयब यौ, भरदुतिया में आयब यौ। तो श्रोता बंधु, अपने के ई भरदुतिया के वीडियो केहन लागल? अगर नीक लागल हुए तो ई वीडियो के लाइक और शेयर करना नहीं बिसरब और इह तरहक ढेर सारा वीडियो देखबाक हेतु हमर channel A M film production यानी कि अपन Mithila film production YouTube channel के सब्सक्राइब करना नहीं भूलब। तो जय मिथिला, जय मैथिली।